देख रहल छौ तऽ केला चिचिया रहल छै? चुप रुक, टूटऽ दे। एहिना कऽ हमरा झुकि कऽ रहऽ पड़त। कुछो बजही ने, तोरा के बजल होइ छौ, हमरा के होइए ओते। नहि होइ छै तऽ बैठल रह। इंग्लिशे मे कही। एक नंबर बेंच पर देने छै ओही खातिर। टाइम नहि देने। केना छै से टाइम? चालू छै, बजू ने। केना बजतै यौ? आदमी नहि देख रहल। एको गो नहि देख रहल छै, हमही सब देखियै। ड्यूटी मे छै एखन। हेलो, नमस्ते, सादर प्रणाम एवरीवन फ्रेंड्स, अपने सब केना छियै? नमस्कार। नमस्कार। दोगो देबै। ई दोगे दोगे जाइ छी हम। ए उसरा सिंह, चल दै ने नमस्कार। 5 गोटे जुटि गेलै, फटाफट नमस्कार कहियौ, हाय हेलो करू। 11 गोटे जुटि गेलै। कोनो के फोन बंद करू ने। हेलो हेलो, एतऽ से हमर नहि सुझतै हमर आइ गे। एतऽ से नहि सुनै। हेलो, सादर प्रणाम, हाय। रुक रुक, मोबाइल। तब बुढ़वा। प्रदीप जी, हाय भैया अपने जी नहि रे। कहुना करै छियै सब। की करबै, लोग ओहिमे पढ़ल रहै छै, हमरा आबे हमरा हाल? कहतै ई सब तब ने हम हाय हेलो कुछो कहबै यौ। पॉपुलर जी, अपने के हाय जे कहै कहलियै छै, ठीके हाय। कहलियै। बोलू, देखियौ की कहि रहल यऽ कहाँ। हाय भैया जी, पर प्रदीप जी कहियो हाय भैया जी। हाय। ए एस एम डी जी, की हाल? बहुत बढ़िया, अपने कहू, अपने के हाल की छै? बड़ बेहाल छै। एहिना के देख ले। राम खेलन पॉपुलर के जी। नंबर, नंबर चाही, राम खेलन के नंबर चाही से कहै छै। मोबाइले ने बोकै छै सर, ई की करतै? मोबाइल नहि राखै छी हम सर यौ। हमरा आरके मोबाइल हरा जाइए। शूटिंग करते करते हरा लै छै सब, एहन छै। सुते बकना ने रहै छै, कतऽ राखै छै, नहि राखै छै, ओहि खातिर मोबाइले ने बकै छै सर। आ एकटा बात की कहै छै, हमसब की कहै छै, कलाकार छियै तऽ हमसब केना के आब एना जे पब्लिक मे जे नंबर दैत रहबै तऽ नहि होतै ने, ताहिसँ हमसब पर्सनल नंबर नहि दै छियै ककरो भी। जे चीज अहाँ आरके बात करैके यऽ किछु भी तऽ की कहै छै, वीडियो के नीचा मे अहाँ सब कमेंट करि सकै छियै, कथी बातचीत करैके यऽ। धर्मेंद्र यादव जी, हेलो, हाय, हम सब बहुत बढ़िया छियै, अपने सब कहू केना छियै? हाय, हमहूँ बहुत नीक छी। हमरो आरके बड़ी नीक छियै एहिठिना। बहुत अच्छा। वर्षा बुनी भेलै है आइ काल्हि। Thank you, thank you so much जे हमरो के कॉमेडी अहाँ सबके बढ़िया लगैया। हमरो के एतबी आशा छै से अहाँ सब कॉमेडी देखू की। देखते देखते सुति रहै छियै, छातिये पर मोबाइल चढ़ल रहैया। तऽ चढ़ा के राखबै तऽ नहि चढ़तौ। नहि तऽ कनि भरि तार देख लेतै आ बंद कए कऽ राखि देतै। मौगनीमे हमहूँ हरान होइत रहै छियै, अहूँ सुतल रहै छी। हमरा सबके लाइव फटाफट शेयर करू तऽ अखनी 21 गोटे मात्र जुटल छै, फटाफट शेयर करू। कहियो अंधुन एतै आ जेतै। एतै आ माँ, जेतै। तू बजही ने कुछो। अखनी हम सब देखै छियै। नमस्कार, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। नमस्ते सब कोई एकदम राम कुमार शाह, हेलो, हाय, सादर प्रणाम। हमरो आरके प्रणाम। ओम अंधुने। प्रकाश राय, हेलो, हाय। इंग्लिश में I am fine, thanks. बुढ़वा केहन इंग्लिश बजलै, सुन लियौ। मैथिली कॉमेडी बहुत अच्छा होता है। हाँ जी, बहुत अच्छा। आ कहा लाइक वो कहता है, वरना सही है, कोई दू अटा न पठाता है हेलो कमेंट में। हेलो राम कुमार जी, बहुत अच्छा लगा हम लोग का। बहुत आपका अच्छा हम लोग कॉमेडी। का कॉमेडी। नमस्कार फुलचोबी जी, नमस्कार, नमस्कार। 180 नंबर आज नहीं आया है, आएगा शाम तक, इंतजार कीजिए, शाम तक आएगा। भरोसा राखिए। Love you all team members, thank you, thank you so much. जय सीताराम, जय नेपाल, जय सीताराम, जय नेपाल, राधे राधे। राधे राधे, श्री राधे। और अहाँ सब लाइव शेयर करू, यूट्यूब लाइव शेयर करू आ जल्दी जल्दी लाइव में आओ। खाना खाइ छी तऽ ओहो छोड़ि दियौ ने, हाथ धो लियौ, जल्दी आओ ने लाइव में। हाँ तऽ की धोतै यौ, ओहिना आउ ने 2 मिनट के लेल। टांगो धोनो। मुँह कान में लेप लाइव का आओ। हाँ, हैया देखियौ धाहि दै एलै। दसना बुढ़वा। हाँ, I am fine fine, बहुत बढ़िया वीडियो बनाबै छियै अहाँ सब देखै कहू छियै ने कहाँ? कहू ने, हैया छियै। के हैया छियै, बैठल छियै पाछू मे। यो साथी सब, ई तीन गो कुर्सी जोड़ के पचारी में बैसल यो। बड़ा के कनि छोट भए गेलियै, बूढ़ भेलियै तऽ ऊपर जाय लए तीन गो कुर्सी पर कटि गेलै, बैठल। बूढ़ भेलै, छोट भए गेलै। सुतैक गेलियै। तऽ अपने सब कहू, कथी कर रहल छियै, केना टाइम पास भऽ रहल यऽ? फूलचोभी आज फूल चौबी जी, आज का 170 का कॉमेडी कहाँ आया है? शाम का आएगा, शाम के इंतजार कीजिए। राम खेलन भैया जी के इग्नोर लॉस भ गेलै, एनर्जी लो भए लॉस भऽ गेलै। लॉस भऽ गेलै। ग्लूकोज पानि पियऽ हेलो पड़तै। सर, हमरा तऽ भाफी भाफी है, वहीं ले गेलियै, मौसम बड़ी गरम रहा। ओकरा सुतनिया बीमारी धऽ लेना है साथी सब। अब बीमारी के के कहलकै आ धए देने छै तऽ हम की कर सकबै? I love you darling फूल चोरी। जरूरी छल पढ़ना। कोई बात नहि, बोल सकै छी, हमरा बड़ मजा लगैया। हँ हँ। गोटे गोटे बेर दोगमे हमर नाम आबै छै ने तऽ मन बड़ी खुशी भए जाइ छै, आ नहि कहै छै कन्हे देर तऽ उएह सएह मन हिलकाबऽ उएह लगै। तीन टा कुर्सी पर से उछलि के दाँत नहि तोड़ि लिअ तू, खुशी लागै छै तऽ। कहाँ आबै छै? के एलै देखी ने, गे पढ़ै ने जाइ। फूल चोभी से मिलना पढ़ै के फायदा भेलै हमरा। एनर्जी एनर्जी लॉस भऽ यो गेल। सब कनिये कमे पूछू ने पढ़ै राम छै। खेलन से, हमरा से नहीं पूछू। अहाँ बहुत अच्छा, सब ठीक। हाँ, अहिना ठीक रहू, अहिना दनदनाइत रहू, भगवान कृपा से। जी, हम सबके कहब, हमरा ई दसना पूरे टीम बुढ़वा सब गोरा भेला कए देने ये, ताहि दुआरे एनर्जी कमि गेल ये। कात में बैठल छै वही। हमरा आरके देखियौ कते ऊपर मे बैठल छियै, बूढ़ो भए दसना गेलियै तऽ बुढ़वा सब। टावर पर जाकऽ कहतै तऽ उठना बैठ रहब अहाँ सबके खातिर। अंधुन जाउ ने, कहाँ आबै छियै, बिसरि गेलियै? राम खेलन से भेंट करे के छै पॉपुलर जी। जी, बहुत बहुत धन्यवाद। भेटू ने, जखनिये भेटबै, कखनो भेट सकै छी। अखनी तऽ डायरेक्टे भेटल छियै ने, गप करू ने डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट। दसमा गप तऽ के हेबे शोक करतै। लगा दिया। हम्म। राम खेलन सुधीर का साधु है, बहुत अच्छा। फूल चोरी जी, फूल चोरी कहू ने, चोरी कैले बना देब? नहि चोरी भागे छियै। गेलियै, चोरी भए गेल छै, फूल चोरी भेटै नहि छै, आ 3 दिन पर पकड़ेलै। बहुत बहुत सुंदर बहिना के कॉमेडी, जय हो लक्ष्मी माता सबके। हूँ दुबई से, thank you, अहाँ सब दुबई से देखै छी ताहिके लेल। अपन नंबर दी। हाय फूल चोभी, हाय रंजीत जी, केना छी अपने? हम बहुत बढ़िया छी। अहाँ सब बढ़िए रहब। पाबनि सब आबै छै, तैयार रहू। और साथी सब आओ, अहाँ सब जल्दी जल्दी लाइव में जुड़ू ने। जुड़लै तऽ देखै छी ने, एलै के छै, पढ़ी ने। शादी करो फूल चोभी हम से। हम अखनी शादी नहीं करब, हम राम खेलन से शादी कऽ लेने छी अभी के लेल, भरि दिन के लेल। भरिये दिन के लेल शादी कर छै, राति के भए छै। बुझियौ ने, भाइये गेल छै तऽ ओहिमे कोन राम खेलवन हाय रे। हाय। शोभित यादव जी। ओहो आइ नंबर बहुत। नंबर 1 2 3 4 5, फोन लगा ले। ओम प्रकाश जी, हेलो। हेलो हेलो, जे कहने घर भेलौ से भेलौ। की भेलो? ये तऽ मोबाइल मुँह मे कथी लाय छौ धार? अपन नंबर दियौ राम खेलावन। राम खेलावन के मोबाइले चोरी भए गेल तऽ अहाँके नंबर कतऽ से हरा देतियौ? गेलै सर यौ, मोबाइल गिर गेलै, शूटिंग करै छलियै ने, जेबिये से गिर गेलै, नहि देलकै लोक। नंबरो बंद करा देने छियै। नमस्कार मिथिला, कथी नमस्कार मिथिला, नमस्ते नमस्ते मिथिला प्रोग्राम। बहुत नमस्ते बढ़िया। नमस्ते। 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 मिथिला के टीम, ई मैथिली शान के टीम के तरफ से हमरा सबके सबके नमस्कार। हमरा आरके पानिओ पड़ैया धराधर, कमेंट लिखू ने, ओना सही भीज जेबै, हम बाहरे मे बैठल छी गाछी तर मे। ठंडा के मौसम छै, बुढ़वा राम रामचंद्र करिया कुछ नहीं बोलै है। अपनो मन से लगा के बजै छै। हम नहीं देखी कमेंट में शादी करै छौ। हम नहि लिखू, जे अहाँके बुझाइए तकरा लिखू तहिना। रंजीत जी कहले हम ना ऑल मैथिली संग आगे वीडियो। हमरा आरके नीके लगैए जे लिखै छियै आ कहै छियै से मन एकदम खुशी भए जाइ छै। चारिटा पाँचटा गारि पढ़ियौ ने एकरा बुढ़बा के 10 मिनट। बहुत बढ़िआँ, हम आशीर्वादे देब। कनि लाइक लेकिन करऽ पड़त हमरा, कनि जगह ने, गरीब आदमी छियै। हमे चाहै छियै पैसा नहि, हमहूँ नया बाप जाय। फोन कहै छलै। भगवान लग नया आय। फोन खरीद के भेज भेज देब। देब। हेतै भेज दियौ, भेज दियौ। राम खेलन के लेल भेज दियौ नया फोन। बाबा उड़ी अगर टूटल चल जाइ। प्रदीप जी, प्रदीप जी। लिअ साथी सब, कथी कहू। वर्षा बड़ी तूफान। साथी सब, हम सब हमरो के गांव में मतलब वर्षा भ रहल छै, हम सब भीज के अहाँ सबके लाइव में जुटल छी। कनिका देर के बाद हम फेर लाइव आबि रहल छी। देखियौ ने पानि पड़ि रहल तब छै। तक विराम I am दिअ, बैक। नमस्कार। बाय बाय। बाय बाय। ताहिके लेल क्षमा चाहै छी। पानि आयल, हम उठै छी, हमर देह थर थर काँपऽ लगल। गाछी छै तें ने इतना ई जे भिजै छै। छाता देने छै कोनो मोबाइल छै कोन।